साल गैंची नहि तोपै, लेकिन गैंची तऽ तोपो के साल के हम पूरा ई तक अखन तक लाइते लाइत बेच देबै, लेकिन गैंचिए नहि तोपै है। कोनो बात नहि, 5-10 मिनट तऽ बैठबै तऽ तोय ने तोय जरूर हेतै। लेकिन ओना अते सस्ता दैती हम ई तऽ तोलामे जानकारी दऽ देने रहिती तऽ लोक हाल हाल के दौगती की। खैर, कोनो बात नहि, हम तोलामे तेल दऽ ओते छै आवाज देबै तऽ तोलबी अपने दौगते हेतै। ए 5 रुपया ई तऽ ये ताती, 5 रुपये ई तऽ दैतियै। हाँ हाँ, कोथी नहीं है, कोथी कोथी है। हम ओतर दोरा बनाओ ना, 5 रुपये ई तऽ दैतियै, एक नंबर ई तऽ है। 5 रुपया ईटा लेबै? हाँ ये लेबै। है तऽ दौ दूर। आबै छी, आबै छी। ये दैया, ओना तऽ ईटा खसेबै तऽ 15 रुपया पड़ि जेतै, 16 रुपया लऽ लै छियै रुपचनमे से। है आउ ना, टांग में दुन्ना बान्हल। आइए। ओए। उठू ना, कहलियै ईटा जे बेचै छियै तऽ घरके लोक बजत नहि? हे, ओते हमरा थवाल दवाल नहीं करू, लिए ते है। लिअ के तऽ है। तऽ 5 रुपये लू आ दाओ। 5 रुपया? हाँ, एक नंबर ईटा है, देख लियो। 2 नंबर ईटा रहता हाँ, वापस तेर देख तक देख लियो था ईटा है। हाँ, बढ़िया है। हाँ। एने सुनू ना। हाँ? कथी कहली आ, की कहै छै, ईटा तऽ 5 रुपया दै छियै। हाँ। लेकिन जम्मे ईटा लऽ लेब तऽ हमर घर पुगा देबै? दमे घर पुरबै के ठीता नहीं लेने थी हम, आ दमे हम बेचबो नहीं करब। तो थी ते दोरा उरा दे ले ले ते हाथ लऽ लियो। ए, कोठी के गोरे के लागी? नहीं नहीं, तब हम नहीं लेबै। हम कथी सोचलियै, कल हम दबाल जोड़बा दैतियै तऽ ओतने ईटा से हमरा कथी होतै? हे, अब अहाँ तबे हम बिल्डिंग बनायब आ ईटा दिअ तऽ ओते हमरा लग ईटा नहीं है। तऽ 10 गो ईटा देबै कि नहि? 10? मटर के कनि घर बनेबै। मटर के थोपऽ वाला? हाँ। हाँ, तऽ 10 गो लऽ दऽ, 10 आ 5 अहाँके भऽ गेल 50 रुपया भऽ गेल अहाँके। 50 रुपया? हाँ, 50 रुपया। तऽ ठीके छै ने, सुनू ने। तेस कैसे देब? हाँ। अखनी हम की कहै छै, खेत दिसन से एलियै ये ना। हाँ। तऽ संग में ढौआ नहि, हम ईटा लऽ जाइ छी। अच्छा। अहाँ जेबै ने बाटे तऽ हमरा से लऽ लेब। एना तोरू, अतियो अतियो। हाँ। धले दऽ। हाँ। धले धोआ लऽ लेब। हाँ। आ तब ई जैसे ईटा लऽ लेब। हाँ। आ तब ईटा ई धले धऽ लेब। आइए तऽ हमर घर देखनैये छियै, अहाँके 2 मिनट लगत नहि आबै? हे, तऽ अहूँ हमर ईटा अहाँ देखबे करै छी। हाँ। अरे ध्याले रहतै। हाँ। अरे से बिल एतै नहि, अहाँ दखनी आब तखनी लऽ देब। ये पैसे के बात है, पैसा लगेबै तबे देबै ने। तऽ तऽ ठीके छै, तऽ ढोआ लाबि दै छियै ने। सुनू ने, एक बेर में तऽ 10 गो ईटा नहि हेतै लऽ जायल। तऽ 5टा ईटा अखनी लऽ जाइ छी, ओने से ढोआ लऽ कऽ आबि। तऽ एना करू, 5 गो के धोआ लऽ आउ, 5 गो लऽ देब, तकर बाद फेर 5 गो के लऽ के आब, फेर 5 गो लऽ देब। सन काहे? ए, तहन हम बता थी, अहाँ बुधियार भऽ देली। आइए तऽ 5 गो ईटा हम कथी करू, बेमानी कऽ लेबै? बेईमानी? 5 गो ईटा तऽ ओकरो में से कोइ लऽ देखियौ, हमर नियम है आध नगद कल उधार, बुझलियै? आइ नगद है तल उधार है, ताइ लिया बोलू तब। आ काल्हि आयब तऽ? तऽ काल्हि आयब तऽ उहे नियम, आज नगद कल उधार, काल्हि नगद लागत पलथू उधार मिलत। चुप, लबरा छी। लिअ ताले, दुइए गो लऽ जाइ छी। ए, 2 गो लऽ दऽ, 50 गो लऽ दऽ, पाइ धर कहलियै। दै छी ने 2 गो ईटा के दाम। हाँ, तऽ लऽ। लिअ, एगो के। हाँ। आ 2 गो के। देख, मोदी तते तला थे, एल 2 गो ईटा के धोआ लऽ कहने हम दोस्त ईटा लेब। तऽ लऽ जायब ने। दू आबै ले ली। छी। ले तू दौ साल के एहने तऽ हम धनी तऽ भऽ देबै। हे ताती, तो यार लिअ वाला तऽ पठा देबै, हम ओतै छी। इते पर बैठऽ पड़तै ओना लोट। कते लेट भऽ गेलै हमरो घरे जाइत जाइत। जाइए ये दीदी। हाँ कनिया। अरे दीदी, ईटा लऽ कऽ जाइ छियै, कतऽ से लेलियै? या कीन कऽ ले लिअ, कतऽ से लेबै? कीन कऽ देखू कनिका। अरे, ई तऽ हमरे ईटा है। ए, तोरे ईटा है तऽ ढौआ दऽ कऽ ले लिअ ने, मंगनी में थोड़ी ले लिअ। ढौआ दऽ कऽ? हाँ। हम लेने छियै अपना घर में काम करबा ला, तऽ अहाँ कखन कीन लेलियै हमरा सँ? अहाँ के देवर से कीन लिअ, तऽ कतऽ किनबै? रूपचन मासा? हाँ। किन लिअ, केना को बेच देलक से कोन कोन भाव सँ? मारि कोन के हल्ला करै छै, 5 रुपया ईटा, 5 रुपया ईटा लऽ जाओ, लऽ जाओ, कोठी के गोरा बनाओ, से कहे हबा। आ तू कीन लिया ये, मंगनी में नहीं ले लिया ये। वाह, सुन सुनै छ? ये ये बकलेल हा ढकलेल हा पूरा ईटा बेच देते ओने 5 रुपया में। हाँ, हाँ। एगो ईटा। हाँ। गई मां गई, 20 रुपया में आ एगो ये ईटा ना न पड़ल हा। 20 रुपया तऽ कथी तऽ? तऽ ओना 5 रुपया हल्ला करै छै। हम कंदर में फेरो आबै छै, 8 गो लऽ जाओ जेबै। अहाँ हे, फेरो आबै छी कथी है? हम ईटा तीटा नहि बेचै छी, लाउ इहो दोनो ईटा, 10 रुपया हमरा से लऽ लेब। एकरा बकलेल हा के देखबै छी। गे माय के, हे हे, ढौआ देना छियै तऽ यलहा वाला छै घर में, एकटा कते बेचते तऽ लोग लेतै नहि, जेना चोरा के लऽ जाइ छी। ये रूपचन ये हे धरू ना। हाँ हाथ नहीं लगाओ। ये रूपचन बौआ हम कथी कहै छियै कथी से 2.5 रुपये से दऽ दू ने 20 गो ईटा मात्रे लेब। देखे थी ईटा अखनी मजबूत दिया नहीं रहते एते तऽ हम तऽ पाल फोल देब हैं। ये आ ये ओना केना बजै छै हमरा? 2.5 रुपया अहाँके मातियो नहीं जात ईटा के त्यो। ये रूपचन ये ओकरा नहीं दू 2.5 रुपया, हमरा 5 रुपया दऽ ये दू। अहाँ हमर देह में तेला भिरे थी, अहाँ तऽ धर वाला थी हम। नहीं छकरा ई देर छी नै तऽ तिंगा देह में भिर देतै। तैला भऽ गेलै। अपना धर वाला तऽ देह में भिरब। ये दऽ देती हम। माँ, ये कियन भऽ गेलै? 2 5 गो देब। 3 4 हाय धरू हाय तऽ। हाय हाय हाय, ईटा धरू। वाह, ईटा धरू हे, ना। बिजली में है। अहाँके एगो बात कहै छी, धरू ना, धरू ना। भौजी तथी के कहलक ईटा बेचऽ लागी? आ ये कनिया 5 रुपये ईटा बेची तऽ किन अयली ग हमरा? हे? 20 गो लिअ दा। चुपचाप रहू, बुझली कि नहीं? कनिया कनिया कह के कथी एक बुझै छी, दिमाग कम है तऽ 5 रुपया ईटा कह बेचै ले या। ये भौजी मिस्त्री तऽ हेतै थला फना ई तऽ हेतै दर हम बेच देब। अहाँ दुनू जाओ तऽ कोनो ईटा तीटा नहि बिकै है। ईटा लऽ के जेबी ने हम। हे कोइला कथी गला के 25 फाड़ रुपया दे दे, हाँ, 25 कते रुपया कस दे। कस के बजे एकर दियर अपने हम बेचै एकर ईटा। पैसा, चुप, हम एकर पैसा दऽ देबी वापस, अहाँ बेसी नहीं बाजू, जा तो अपना अपना घर। आ ये नहीं बेचबै? नहीं बेचबै, हम छी गार्जियन की हो। नहीं बेचऽ के छल तऽ ककरा कहल छलियै ये सब बेचबै? हे बुआ ये अच्छा जा अपन। कियन भऽ गेलै? तनिका रुकू ना ये बौआ, अहाँके भौजी चलि जायत ने तऽ एक रत्ती में हम आयब, 10 गो दऽ देब मात्र हमरा। अहाँ हमरा फुतलाबै छी हाँ? हे, हे, फुतलाबै छी अहाँ हमरा? ये चुप पुता, ये कथी बुझी, धिया पुता समझ के ठक लेब आइ बलंड भेल छी खा खा के भैंसी तऽ मन नहीं भरैया। हे तोर खा के भोलन नहीं भेल छै बुझला? हाँ, तऽ जा। तोर दियर अपने बेचल हम सुन किन अयलियो कोनो घर से बना के लियो। समझेबे नहि करब। आ, जो, जो, जो। के आ दोसर के समझा। जा, जा। ये एक आदमी नहीं लाख एक नंबर के बता घटा। डेली बनतारा वाली अथी हम हैं। ये बनतारा वाली जली के कहलक ईटा बेचऽ लागी अहाँ के? तेला नहीं बेचतियै, तेला नहीं बेचतै। कैला? अहाँ ते तो लियो दे ई तऽ रथबारी हमरा तरेब तऽ 10 रुपया दऽ तऽ हम तुर तुर छाप तहाँ देलियै। ए तऽ 10 रुपया लागी अहाँ ई एते जे ईटा पड़ल 5 रुपया के हिसाब से अहाँ बेच देबै? हमरा नहीं देबै रुपया टाइम पर ना तऽ हम ई बिल्डिंगो बेच देब। भगवान मांगल चांगल बेटा छी हमरा साउस के, तै पर एहन बुद्धि कम भऽ गेलै नहि कारण बिल्डिंग बेच दै है। 10 रुपया लेबै कि नहि? हम दै छी, लेकिन एहन काम आइंदा जे कहियो कैली तऽ फेर बुझलू। 10 रुपया नहीं, 50 रुपया लेब हम। 100 रुपया देब, लेकिन ईटा एको गो नहि बिकै। तब अहाँ 100 रुपया देब तऽ हम 500 लेब। हे देवता गोर लगै छी, चल। कथी? चल, हम देब, ढवा देब, चल न घर में, चल। नहीं, पहिले 500 लागो तब हम ईटा लेते हतन तऽ हम पूरा ईटा बेच देब। हम लऽ के आबै छी आ केकरो जे को ईटा में भिड़ा देलियै तऽ दोतरा फुला देब पूरा देह में से, बुझली? बेसी टाइम लागत तऽ हम पूरे बेच देब। 2 मिनट, 2 मिनट में अबै छी। जल्दी आओ। ई अबै छी। हम 2 मिनट दऽ नहि छी, जल्दी आओ, नहीं तऽ हम पूरा ईटा थेल कऽ देब अथिन ते हो। ओ अपने ईटा बिजली में दा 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 नहीं आबै एनन वहाँ। ए जल्दी लावा रुपैया।